गेलै से एखन तक नहि एलैया। कहतऽ की हम धिया पुता कोनो छै हम जे खाय लए मांगै छै, घरमे कुछो नहि छै, कथी लए से हम भनसा करबै, कथी लए हम खाय लए देबै, दिनके देबै खाय लए ता नहि छै। हे भगवान, की देबै खाय लए? जाइ छै एक घर छै, आबैके नाम नहि लै छै। कखन गेलै एखन तक नहि एलै, की देबै हम धिया पुता खाय लए ता नहि छै। खाय लए देबऽ? की देबै खाय लए? किछो घरमे कुछो नहि छै, की देबै खाय लए? कह तखन जे एक भेज गेलो तोर पापा से गेले सकर एलो ना घुरि कऽ, ये तो कोनो से चढ़ा के, ये तो कोनो दारू, ये तो चढ़ा कऽ कतौ से देबै खाय लए? से तो हमे खा जेबै। से तो गेले सकर गेले छै, से दिया जा मुँह सुखा गेलै। देखी तऽ की देबै खाय लए? तऽ थाने जे बरखल गेलै के बस। ए, की भेलो? कथी लए गजर गजर करैत रहै छी? ए हे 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 हे। चल एलियै यार। चल नहीं अबा, तू नहीं बुझै छी एहि टाइम के हमरा गाजा पिए ले जाय पड़ै छै। या ये टाइम में गाजा पियल जाय पड़तै सब लग कहियो तऽ अखनी धिया पुता था क्या क्या कर मार खा लम, हम की देबै खा ल? ये घर में कुछो ना छै। कोठी में जाके पीहना लगा दे। बरखा खाय क्या लए खा दै। देबै यार? भांटा मुड़ी उसन उसन दै ने तक मन सफा रहतै। भाटा मुड़ी सुन कही देबै या कहियो तऽ पहले हाथ गाजा पी के लियो, तऽ पैसा ने बचा के राखबै तऽ दिया तब ने खेता। तू जमन लड़बी हमरा पा? जमन लड़बी तू ही छी हमर गार्जियन? बरखा दिया पुता सब सब जलवा लै छी, झगड़ा दै छी। तऽ जनबे में ना। जाओ तऽ पैतवा ले करत करा बार पर छोड़ दे, चल जाय। तोर बाबू करै छै पैतवार। तऽ केना करै छै? दिया तोरा क्या क्या करै छै? क्या क्या करै छै, मे मे करै छै। चल बुझे जना के दिया दिया अपना कान के दिया रे चोरी अरे। फेर लगबै छी जमान। दिया नन का। यसनी ठुनका देबो ना। तुनका मार के दियो ना, दिया तक ऐसे खटका क्या कर खा ले? की दम हम खा लिया? तऽ तोर बाबू दै छौ। बाबू तऽ करै छियै। बीच में टपर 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 करै छी के एह एह ओकरे घाय नहि जलियौ ना तऽ फेर कहिया जाय कर काम कर का काम करबे ने कर जे खाइ ले हर समय तोरा जइए हम जे आइए हम देबो हम। टपर टपर बरकला तो तेल से दिया चल वाली को पता कल दा कोई चले से दिया ता खाल के दाल गया ना दिया खाल मांग से दिया। तैयो बजै छी। ना पता ता की तो कौन में खाला के दिया पर कोई करके दिया ता खाता बरका सुआ खाए ना मोर ला जा। आइ हम गंगे के सूझ के देबो या। जनवा में बंद निकलत रह। तहु तऽ संग दैत रही। संग दैत रही तऽ ध्यान दिया जा पैसा करियो न तऽ। बेसी बहाना। बेसी बुझाइ छै ना का। सब दिन के पीबे गाजा। कहियो पीबा से कहियो न छोड़। ध्यान दिया जा का बेसी बुझाइ छै, खाली ध्यान दिया से का का कर दिया पता। कंकोड़ मर मर चटनी का का दै ना। दिया ना के हुआ तो। तू की करै छी? दोनों करी रहो काम कर, करिए काम कर छी यार, मर्जी काम कर। पेट मना मा सिंह मत तेल कर जना का। तुम गो देखबी एकरे जब खुले आ जाए। मैं आया बाप। हमरा से जमान लड़े भी जमान चल भी भाग सब खाओ खाओ के रखे भागोड़ा। शानशिला हमरा ला हमरा से न मरद ला शानशिला चलता। चुप रह अभी कि आ लाठी से ढेंगे वो बीच में टपर टपर के बजे छो। पहले पूछा दे की भेलै। हम जे घर वाला की जे घर वाला की भेल, की भेल कहू तऽ। दिशा ता दिया ता जन्म दिया ता का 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 कर के जमा खा लेला। कल हम कतौ से काल दोसरा गाजा भांग पी के आबै छै, दारू पी के एक अरे। मुझे पैसा पैसा ना दिया ता खा लेन देता। फैक्ट्री में जे कंपनी माल नहीं निकालते जो फैक्ट्री बैठ जेतै ना। हेलो हेलो सुन, कोन खराब होइ छौ? सही तऽ कहै छौ, छोरा के छोरा बाल बच्चा जन्मा लेने छियै आ केना के नहि देबी, कतऽ से देतौ खायत तोरा? खूब दै छी। देती तऽ ओहिना करतियो। आ मारै छियै अखनी तोरा खियाबै लए छेबे ने करलो पैसा रे, इलाज करलो पैसा हेतौ? हैं? इलाज नहि करबै एकरा। इलाज नहि करबही? एकरा काटि के मांस खा लेबै सेटा। तोरा अखनी जेतौ पुलिस लए आयतो पकड़ के बेसी, तू अखनी लाग लाग करबी तऽ की बुझली? चुप चुप दा। जा बाबू जे टे टे। चुप चुप रुको, एकरा हम सीधा कर दै छी, रुको। ए तोरा मन में की छौ? की छै कह न। हाँ? गाजा डेली पियै छी हम तऽ आबै छी टाटा करै छी। सुन न, तोरा मन में की छौ? ओकरा रखने छौ कि नहि रखने छौ? राखबै न। तऽ ओहिना रखै छै? बहु बगैर हमरो नहि बनै छै कहियो। तऽ नहि बनै छै बहु बगैर, ओहिना रखै छै बहु का? केहन तऽ रखने छै। बहु के रखबी, बढ़िया से रखबी, नीक साड़ी तेल गुड़ बाल बच्चा के खाइ लए देबी तब की? बहु के साड़ी लगेना छै ने? बहु के पैसा छौ? पैसा की हेतौ? जे दोकान से मांग लेबी दए देतौ तोरा। धिया पुता के सात सात जन हम दिक्कत पतवा ले कहलो का कोई का मार लगल से धिया पुता। अच्छा, चुप, चुप। फेर बजै छी बौगिया। अरे शांत रहबी कि फेर टोल से निकाल देबो? हल्ला करबी टोल से निकाल देबो। यो गौवा समाज सब टोल से निकालऽ पड़तै, नहि निकालऽ अरे पड़तै? धिया पुता के हमरा याद भैया। अरे तू अरे ये नहीं पिया सुन न रे, एना तू करै छी किए रे? रौ गिरगिट तिरगिट चढ़लो माथा पर। गिरगिट के कोन बात? तो ओकरा किया मारै छी? मारबै ने। है, और कबू कनिया छनि रे? नहि छै कनिया? से तऽ छै। तऽ छै तऽ ओहिना रख ने। तऽ बात बुझै छी नहि एना झूठो सब मारै छै, मुड़ तुड़ जेतौ तब केना हेतौ? तब कतऽ खोजना उड़बी कनिया? हैं? तामस लड़ा दै छै यौ। तामस लहरा दै छै, दिमाग के शांत राख। की भेल? फेर? सुनू। हुचकै छी। जाइ छै घर में हम नहि रहबै। अच्छा। लोक नीक बात कहै छै भरि दिया लगै छै, हम नहि रहबै। धिया पुता के अपन हम जाइ छै, नहि हम नहि रहबै एकरा लगमे। बड़ मारै पीटे छै, कहै छै अपना मारै पीटे छै, हम नहि रहलियै एकरा लग, हम अच्छा जाइ सुनू छियै। ने, हम हम समझाबै नहि छी रहबै एकरा। एकरा लग, हम नहि रहबै। जेबही कतऽ? सुनू सुनू, अहाँ हम समझाबै छी, अहाँ रुकू। हम नहि रौ, रहबै, हम जाइ छी। हाँ। करबी तू तऽ न कमबै छी न खटबै छी न कुछो करै छी, केना हेतौ? तोरा रहबे ने करतौ, केना करबी? रहतै किया ने? आब एकरा के राखतै? तो एक जाइ जगह छै अपन नैहरे हम रहबै, नहि आबै वाला, नहि आबियै, जाइ छै नैहरे हम रहबियै, नहि रहबियै, नहि आबै वाला। इंजन संगे साहेब डिब्बा के जोड़ि ले। साला धिया पुता पैदल करो, हम जाइ छै नैहरे हम रहब, अपने नहि आबै वाला। असगरे देबी? ए सुन सुन ए कंपनी में सोचते जे बाहर के ने जो ओकरा के लेतो। रौ हाँ राखू ना। रौ नेटवर लाल सुन, तोहर नाम बड़का छौ रौ, हम तऽ बहुते सुनर हियो। से तऽ छै। छौ न, तऽ फेर एहन काम किया करै? एहि इलाका में हमर चलै छै धाक पूरा। धाक चलै छौ? पूरा। ई मौगियो पे धाक चलै छौ? एकरा तऽ हम घुटना तोड़ि अच्छा, देब। सुन, हम रुको, समझाबै छी हम। आइसँ कमेटे घटेतै, अहूँके खियात, नहि जाउ नैहरा। की करबी? काम धंधा करबी न। रौ नेटवर लाल सुन। कह। हमरा देखी, गोर लागल जे हम नहि रहब, ओहो हम जाइ सुन, छै नैहरा, ओहो कोनो खराब नहि कुछो, चुप चुप उठू उठू उठू। कहाँ कहाँ कहै अच्छा उठू उठू, कोई बात नहीं छै, उठू, हम समझाबै छी। देखै छी, समझाबै छी कि कुछो बजै छी तऽ ई सुनै छौ? हटा ने गो थोथना या हम झाड़ि देब हम। तू के न रे सुन, ओहो कोनो बेजा नहि कहै छौ, चारिटा बाल बच्चा छौ, तू नहि कमा खिएबी तऽ के पड़ोसिया खिएतौ? तू ने कमा खिएबी, जन्मेली तू, बियाह करली तू, रखली तू, कमा के खिएतै? तू नहि खिएबी? अब देखी लोग के अड़ोसिया पड़ोसिया में नीक कपड़ा लत्ता नीक गर गहना पहिने छै, तोहर कनिया कुछो नहि पहिने छौ। तोरा गुस्सा नहि उठतै? तू चुप आबै छी ना। सुन, तू आबै छी, चुप चुप रुको। अच्छा रुको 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 रुको, आओ एक आओ एक आओ। सुनू न। ए रुको राम, तू बड़ा बजै छी रे, जब तू नीक से रहती तू भागती अखनी। देख से तऽ भैया नीक से गाजा पी लेलहुँ, सुन न, नशा तू लगल गांजा है ने। पिए ले छोड़ दही, गांजा नहीं पीबे ऐसा? नहि पीबा। गांजा नहीं पी, लोग नीक नीक नहीं कहतो, कनिए नीक नहीं कहै छौ, की बुझली? देखी ई सब चीज गाम समाज में नहीं नीक होइ छै। एहन कर, एहन रह जे गाम समाज में तोहर इज्जत रहतो, मान सम्मान रहतो। नाम कथी छौ? नेटवर लाल। हाँ? हाँ भैया, नाम छौ नेटवर लाल। एगो आप दिमाग नाम केलो छिलका झोका ना। देखी टोल गांव समाज में बहुते तोहर नाम छौ, तू जे छै एगो एते दिन कहाँ आयल? काम करबी न, काम करबी न। आगो चल 500 टका रोज बगैरह काम में लगा दै छी, ई काम करत, अहाँ नहि जाउ कतौ। एगो नहि मारबो। अच्छा ले चुप, माफ कर देते, काल्हि सारा काम पर लगा छियै। नहि ने बात एगो करबै। देवता। उठ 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 उठ, चल उठ। तू हमरा से नहीं माफी मांग ना, माफी मांगे से तेकरा से मांग। एगो बोना ठीक है कहती हो। जे कहतो से करबी ना। एगो बड मारलिए एगो आज के बाद हम सब पंचायती में नहीं एबो। आइ के बाद एगो पंचायती में नहीं एबो। एगो चोरे का करबो काम करबी ना एगो नीक से खिएबी ना हाँ एते बात ध्यान दे एगो आप बढ़िया से राख एगो बड़ी सुंदर था बच्चा सब कतऽ छौ एगो भाई गेल छै एगो लगत भाग गेल कोनो एगो भाई चुप नहीं है बच्चा सब खोज गेला एगो नहीं जिया एगो कोई जो ना बच्चा सब खोज गेला नहीं ना भाई नहीं पीवा दिए एगो नहीं पीबो गो घर पर एगो चार गो बच्चा सब खोज गेला मार लिए नहीं मार लिए एगो चार गो घरे में एगो लावे गो बच्चा सब भैया आए दुख नहीं होना चाहिए तकलीफ नहीं होना बोला चाहिए। जो अच्छा, ले ले, उठ। गलती कर ली गलती के एहसास भेलो बहुत बड़का एगो छौ आज ये गया रे जो बढ़िया से दर्शक जी बेस तऽ श्रोता मित्र हम सब जे ई वीडियो बनेलहुँ गाँव घरमे एकसरहा साथी दोस्त एक दोसरमे अपना फैमिलीमे एहन प्रकारके झाँइ झगड़ा दुख तकलीफ बच्चाके पीड़ा परिवारके पीड़ा दए कऽ जे राखैए तऽ ओ बच्चा अपना प्रमुख गार्जियनके प्रमुखे हिसाबसँ ओ रहै छै चलै छै तऽ ताहि दुआरे अहाँसभ यदि कोइ परिवारमे विवाह शादी केलाके बाद बच्चा जन्मेलाके बाद जँ एहन प्रकारके दिक्कत दै छियै तऽ ओ नहि होबाक चाही किएक तऽ ओ अहाँके बल बूतापर जी रहल छै अहाँ ओकर भगवान अहाँ ओकर माय बाप अहाँ ओकर सम्पूर्ण चीज छियै ताहि दुआरे अहाँ शादीशुदा भेलाके बाद अहाँके ऑल फैमिली केना सुखी जीवन रहतै केना हरा भरा रहतै ओ करनाइ हमरा अहाँके बहुत बड़का कर्तव्य छियै ताहि दुआरे हम ई वीडियो बनेलहुँ आओर नीक लागत तऽ कमेंट आओर सब्सक्राइब करै लए नहि भूलब नमस्कार।